बेटा नहीं छियो जे तोरा हम बैठा के खेबो। दामाद बेटे समान न होइ छै, कनी बुझियो ना। दामाद बेटे समान, हमर बेटा नहीं चलते ते मां यहाँ हम कनी चलि आयल चली। ओ भगवान, ओ भगवान, तू एगो बेटा सबके दिया पर बेटी ने दिया, एगो बेटी छाल गाय चली बेटी हिया बेटी आ जमा हमरा मार मार के पीटी तोड़ देलक। बाप रे बाप। चतुर्थी रात के कनिया कोबरे में भ गेल भोर के मजी घास लागे आ नैनो से नहीं देखलौ कनिया कारी छत की गोर, नैनो से नहीं देखलौ कनिया का। खाली समधी अथी कहलियै कि अहाँ तऽ भौचरवा के ससुर छियै ने? आँय? करिया की मौगी के बाप भेलियै की? ओ ओकरे ओकरे उइया के बाप रे बाप। गाय चली कनी घूमे ला कनी देर तुमे पै कोन किया छियै? मार के तोड़ देलक के हमर जमा। ओकरा घर पर 2-3 महीना कहीं रह रहली, हमर बेटा नहीं ने आ त मसगरे ओ पड़ तऽ गेली। भर गाँव के बुझल छै जे करिया का मौगी के ए कथी कहै छै भाई नहीं छै तऽ बाप के लऽ लऽ एतै। हैं? ओ त गाय चली उइये पड़ी। ओ जमा हमरा मार मार के हिया बाप रे बाप बहुते मार अच्छा मारलक। जमा मारैया तऽ बेटी बेटी देखैया ने नीक जकाँ? बेटियो नहीं, बेटियो नहीं देखे, उहा घर पर मारलक आ उ आबे तो ते नहीं मारे ला, हमरा डर से बड़ डर लगे। बेटियो मारैया हाँ। के माय गे केहन चुप जमाना अच्छा चलि बेटा एलै जे गे। रहती ते एगो तो देखती त आराम से घर पर हमहूँ हाँ, बैठल लोक कहै रहती। छै तऽ ठीके कहै छै, बुढ़बा को बता हो, लूल हो, लागर हो। कहै छै जे बेटा भगवान दुश्मनो के एकटा दिए। ठीके कहै छी, बड़ा नशा करैया। बाप पूछो मत, काला कुछ नहीं देख रहा है की हम कम की चलवा जब वो महुआ गाय लोक कहै छै सास ससुर के दुख दै छै, ओ मौगिया केहन छै अपना बापे के एते नतीजा करै छै। आँ? अच्छा ओतऽ जमीन जथा यऽ ने अहाँके? का छै वहाँ पर एक के रति एक एक धुर का लिखरारी छै, एगो चुटकिनिया खोपड़ी बना के हम रहे छलियै ओमे। हमर बेटिया गुजरी पहले कह जे बाबू बड़ हियाँ ठंडी लगे हाँ। हियाँ नहीं रहतो हमर साथे चल। वहाँ पर ही गेली तो हमर जमा कनी पैसा वाला उ पैसे के ऊपर होय हमेशा। सरकारी पेंशन नौकरी मिलैया ने अहाँके? और पेंशन तो मिले है। तऽ पाइ पेंशन की करै छी? अहू से तऽ चूड़ा दाल बूट रखने रहिती। हाँ? पाइ तऽ मिले छै बुझलियै, पर उ आबै छै तऽ हमरा सब छीन लै छै, मार पूरा मार पीट के पूरा एहन छीन ले जमाए, हमरा से। एहन बेटी हुआ के छै दुश्मन के नहीं दियौ हे दाता दिन कर जे माय गे केहन जुग जमाना चलि एलै। नहि कानू, हम घरे से खुदी के रोटी लऽ के अबै छी अहाँ लए, बुझली? अबै छी एखन रहब आ नहि कहबै मौगिया के बड़ नटीन अहाँके बेटी। अबै छी हम धैयो देबै घरे, खुदी के रोटी नेने अबै छी। वो लोग सब लोग ना बाप रे बाप सारा क्यों होते हैं यहाँ पे कुछ तू कहीं निकल सकता पीछे पीछे हम आवे छियै समझी नहीं लगती थे कि हमर पड़ोसी है के छलै। अकरे हियाँ हम जा चली तो कहियो कहियो हम कनी चाय आ कनी कनी पूछो ले चल हमरा से। आब जब से ओकरा यहाँ चली तो बाप रे कुछो नहीं पूछ रहे सारा बुझते हैं मेरे मन। तोरा जे पेंशन मिललो चलिए की तू एकरा कहाँ दे चलिए ना हम सब दै छी सब आन के ककरा दै छी तू? ओही के अगले वाला पैसे में ओही के नाम दे चलिए हाथ में आन के हम दाई के हाथ में देने छियै तोरा पैसा। सबटा कुछ करियो हन आ तू पेंशन के पैसा तू दोसरा के देबी? हम आगे बाबू जाइ छी ना बाप रे, आगे हम बाबू जाइ छी ना। की बाबू जाइ छी तू? और बाबू जा बाबू जाइ छी और मारे छै ना। हम पेंशन देलियै अपना बेटी के हाथ दाई के हाथ में हम देलियै पैसा आदमी मिलले का ओकरा हम सामने आन के तू हमरा ना दीता तू दाई के क्या देली? उ कहलकै जे हमरे दैला त मोके धरा देलियै बाप रे। ए तोर हम दामाद छियो बेटा नहीं छियो जे तोरा हम बैठा के खेबो। दामाद बेटे समान न होइ छै कनी बुझियो ना। दामाद बेटे समान हमर बेटा नहीं चलता त मां यहाँ हम कनी चलि आयल चली। तू हमरा यहाँ के की मतलब? पेंशन के पैसा तू हमरा टोटल के टोटल यहाँ ला नहीं तो तोरा अब तो तू पैसा ला। अरे कहाँ छोड़ दियो? हम कहलियै ना अहाँके। अभी ललिया भौजी बजले हन। आ घरो देखली दोकान पर से दूगो 20 गल्ला मारे छै? हटा हटा, उठा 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 उठा। की भेला गल्ला मारे? उठा, ऊपर चल, ऊपर चल, ऊपर चल। त बैठा बैठा, तू ऊपर आके बैठ। मार के बुढ़वा के तोड़ देलके दे हाथ। क्या मार देना? एकटा जमा के बेटा से बढ़ के तोड़ै छै। तोरा घर पर रह एकर मन की मतलब है? चुप चुप चुप। अरे पूरा पूरा पैसा दै छियै, फिर भी एक रुपया हमरा नहीं दै छै। अगला महीना के बुढ़वा के, बुढ़वा के बेटा नहीं है तब ना बेटी तर है। क्या मारे छक तू एकरा? पागल छ पूरा बुढ़वा अकेला। कौन नहीं है देखता? बूढ़ सूढ़ है, कर कंधा कर। बिना मतलब के पूरा ए, सबसे नीक अहाँके भतीजा। पैसा जे छै। हां, एगो छै, एगो। हां, एगो सुना। जमीन होत त ओकरा देबै, मुंह में हाथ दऽ देतू। आ ई जमा सब देखे- ककरो नहि होइ छै। बेटियों ने देखे वाला तो है जते जमा पेंसिल के पैसा, जते दिन हम अहाँके खिलेली, आ छोड़ो ना टोटल पेंसिल के हमरा पैसा चाही। दे। एते दिन जे महीने महीने दै छलै 5 पेंसिल 5 के पैसा, हजार पेंसिल के रुपैआ पैसा करे छै, बुढ़वा के मारे छक। गला मारे छै अहाँ। सुन लिअ, ई तऽ ई चला चला, घर चला। सब चला आबि गेल तऽ अहाँके छोड़ चला, देब, घर चला। जते हम पानि तू दितियै। चल जा, अपना घर चल जा। मार के खा लेते बुढ़वा के। अब हम चल जा अपना घर। पूरा मार लिया कि बुढ़वा के तो हालत खराब हो गई। बुढ़वा के जहन एते मारलियै, भऽ सकैए कहीं हमरो एकटा बेटिए दे दिए, हमरो साथमे कोनो दुर्घटना भऽ जाय।